आइ एकटा लड़कीसँ गप भेल। ओकरासँ गप करिते देरी हम ओकरा कहि देलियै, तू बौआ बड्ड सुन्दर छेँ, हुरक परी छेँ, एहन छेँ ओहन छेँ, तोरा एहन कोइ छैहे नहि। ओ फुलि कऽ भऽ गेल तुम्हा। हम केने रहियै मजाक, ओ लऽ लेलकै ओकरा सीरियस। हमरा कहैया हमरा एहन ठीके नहि कोइ छै, हम बड्ड सुन्दर छियै, एना ओना, इसकुलमे रहियै तऽ हमरे चर्चा रहै, कॉलेजमे तऽ हमही छियै जे छियै। हमरा सभटा सुनि कऽ बर्दाश्त नहि भेल। हम कहलियै, बौआ, हम मजाक केने रहियौ, तू ओहनो हुरक परी नहि छै। तऽ कहैया, नहि नहि, आब अहाँ मजाक कऽ रहल छी। हम कहलियै, चुप, मुँह बन्द कर, एते काल हम मजाक करै छलियौ, नहि तऽ तोहर जेहन मुँह छौ ने से की कहियौ, अतरंगी मुँह छौ, लगै छै पूरा चिम्पैंजी सनके, बुझलही? आ जो मुँह कान धो कऽ अपना आपोके तू देख लेबही बिना मेकअपके तऽ पक्का कहै छियौ, एक ने एक बेर तऽ उल्टी भए जेतौ। आ हमरा एहन आदमीके जो सपनोमे आबि गेली बिना मेकअपके तऽ ओहि दिन हमर भोर नहि हैत, हम जे सुतब से कहानी खतम, चैप्टर क्लोज। कियाकि ओहन मनुखके देखलाके बाद मृत्यु तऽ तय छै। ताहि दुआरे बेसी गलतफहमी नहि पोस, जतबे छौ ततबे रह। ई सब जे कहलियै तकर बाद ओकर डी पी तीपी नहि देखा रहल है, भरिसक ब्लॉक कऽ देलक। ठीक कहै छै लोकसभ, सच बड्ड कड़वा होइ छै, सच नहि बजबाक चाही। झूठ बजितियै तऽ बड्ड पुछितै, सच बजलियै कि ब्लॉक।